लोकलो नहि भेटल ये लोकल तऽ मिलबे नहि केल ए चलि एलियै कहली केना है हाल समाचार सब तऽ अहीँके कहै छी ये कोनो बात है तऽ कहू ने कोनो बात नहि कथी बात रह ए बुझि गेलियै हम आब टेंशन है जेने हमरा टेंशन भेलै तेने एकरो टेंशन भेल होतै देखियौ वाईफाई जी हमरो मन रहै कि अपना भाईके पूरे धूमधामसँ विवाह करिती बुझलियै लेकिन ई सब हमर भाइये हमरा लए बात नहि रखलक नहि अहाँके बहिन अहाँ लए बात रखलक बुझलियै आब भऽ गेल तऽ आब केहनो है तऽ भाइये है आ केहनो भेलै तऽ अहाँके बहिने भेलै तऽ अहूँ माफ कऽ देलियै आ हमहूँ माफ कऽ देलियै बुझलियै तऽ आब ओहि बात सबके लऽ कऽ जे चलबै ने तऽ नहि होतै बुझलियै ने बुझि गेलियै देखै है बलु बहिनके छलै होइत सपना देखने कि बढ़िआँ घर दुआरमे विवाह शादी करब आब हमरा सबके तऽ इएह है कते बजने छी अहाँ दिक लागि जाइत रहै ने आदमीके हम कहाँ कोनो खराब बात कहलियै से कहाँ छोड़ि दियौ, कहलियै नहि से बज- अहाँ हमरा भाइके मारली अहाँ घिसिया कऽ लऽ गेलियै अहाँके साफे नैतिकता नहि है आँय, से सब कहाँ कहैके कहलियै कोनो जरूरत नहि छोड़ि दियौ बेसी दिमाग नहि लगबा ओ भाइ हम ही बेसी दिमाग लगबै छी के एहिके मतलब ओ कुछो नहि बिसरल है के बिसरल नहि होतै कहूँ नहि बिसरैतियै तऽ अइतियै केना के छुटे कऽ मर देबो दिमाग लगबै जा भैया एहि लए ठड़ा भेल छी बैठू ने ओहि लए नहि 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 ठीके छै मेजबान हम कनिका टहलै छियै बैसले छलियै अच्छा नहि कोनो बात सा मुर्गे के धाक हमरा देखत के मुर्गा के धाक देखबै आइ नहि केलु खर्चे ओकर भाई के मुँह देखलियै नहि ओ बजैया हैं आ नहि भोला पुछलक एको बेरी से भैया खैहा पीहा बजेबो केलियै तऽ नहि बजलैया बनलै अखनी से आँय बनतै तब ने कहत भौजी ये ये नहि सुनै छियै सोहि देली गहम जान ओए पीस पीस में काटि दिनो ओकरा बुते नहि होइ है हम कहि दै छी अहाँके हमरा नहि खाइ पियैके है जाउ अहाँ बनाउ गे अपन खाना हाय ओ बनबै छै आब कहै एना कऽ धऽ दै छियै तऽ सुनिते नहि रही ये नहि सुनै छियै ओ अकेले परेशान भऽ जेतै ए हल्ला करे हे भुला हँ जाउ अहाँ लेकिन हमर खाना बना देब से बात हम कहि दै चुप छी अहाँ ओहिने मुँह फुलेने रही छी झूठे ओते करि कऽ बजलियै आ तब हमरा सब टेरही देखबैए हमरा नहि बजैके तऽ हम जाइ छियै बजबै लए कहाँ कहाँ यबी हो नहि हाँ धू भाइ कथी करै छलै ओहिला नहि कुछो एने प्याज और छिललियै ये कहू ने जाउ जाउ ओहि हाल हाल ओकरा कथी कि पीस पीस में माउ छुटिया दे ओकरा बुते नहि होइ हम छिल छाल देली ग तऽ नहि छुटिया दे कल छुटिया देलियै नहि होइत हमरा बुते जाउ ने तऽ अहाँ तऽ कहियो काम सब कर नहीं देखै छियै देखू जाउ जाउ हाल ना जाउ अपन बनबैत रहतै अरे बैठी छी हम हे, ले ले सारवन बकरियो पटरू बट खराब है बे कटेबो नहि करै केहन फासुन से धारो नहि लगबै एकर कनिया हट हट दू चारि घंटे कर भला हम महिला के बना दै छियै चिकन मुहा कहे कि बोलो हमरा बुते नहीं होए है आ ओकरो बुते नहीं होए है खाली खाय के लूर बतरे रहते कत कत केस लागले ई ए धोबन अखनी सब अथी भऽ जेतै झरका देबै तऽ नहि हेतै कैले झरके बाप आब झरका के कथी होतै आइ कनिया एगो बात कहिय हाँ कहू ने दीदी तोहर भैया जखनी से एलै ह हमरा सबसँ नीकसँ बजबो नहि करै ह न हम कहै ह नहि हँ कहै ह कुछो नहि ये दीदी पहिल बेर आयल है ने तऽ लजाइत होतै ओहि दुआरे नहि बजल आब खाइ पर हमे तऽ बजेबे करतै खूब ये दीदी आ एके गाँव पड़ि जाइ ने छै के दिक्कत बुझाइत होतै बेसी ओहि दुआरे नहि बजत दिक्कत कथीके बुझेतै आँय आब बुझै है ने से बियाह शादी भऽ गेलै ओहि घरमे आ हम ओना कऽ पुछलियै भैया पानि पीबह कि चाय तबो नहि बजलै बोलू हम नहि पियै छियै ये दीदी भैया ने चाय कहियो नहीं पिए है पिता के कैला बजतै ओ? आब किया ने गेलियै चाय नहि पिए तऽ हम पूछि देलियै ताहिसँ पिता गेलै की से बात हमरा नहि समझमे एलै। नहि ओकर बोलिए ओ नहीं बुझलियै? ए नहि के बजैत रे भैया। ए रहियो गेलै। राख ने राख ने, हम कऽ दै छियै हेलल कऽ। लाबऽ ने ओन्ने से टंगरी लाबऽ ने, काटि दै छियै। झरकाबऽ पड़तै बुझाइ ओ टंगरीके। गरमे पानिमे तखनिए छील लैत तऽ दुनटा तऽ झगड़े करै छै, छुट्टी नहि होइत होतऽ। ओना नहि होता ओ साफ, छोड़ दे ने। ई वाला काटि दै छी, ई थोड़ी ने खाइ। सार लेटो भऽ गेलै कहूँ भैया पिताई। बैसू ने भैया, बैसू। नहि, ठीके है। बैसू ने, बैस रहै छी अहाँ। बैसू। कहलियै मेजबान। हँ कहू ने। आ ले कहीं आब तऽ ओ भैया भऽ गेलै ने, हम तऽ कोइ नहि छियै। खो ने तऽ कैला महक लगे ह। देखू मेजबान, हँ अहाँ सब अपने पसन्द से कऽ लेलियै, नहि कोनो बात छै, लेकिन इहे बात हमरा सबके जानकारी रहतियै। हमरो विचार छलै जे बहिनके नीमन जकाँ सर सामान जेतै सब देतियै। अभी दऽ दे ने रे बहिन। हँ भैया, हमरा सब बुते गलती भऽ गेलै। आ सामान उमान नहि चाही, अहाँ मानि गेली ने, हमरा और ला उहे बड़का बात है। तोर सा देतो तब नहि लेबही, कही ने। हाँ चिकन मुँह साले। नहि नहि मेजबान, तेना केना हेतै? अरे हम बहिनके कतहु विवाह करतियै तऽ हम तऽ देबे करतियै, आ जे दोसर घरमे देतियै। अहाँ कऽ लेलियै, अहाँ सबके विचार भऽ गेलै, अहाँके हम कैला नहि देब? देबे करब अहाँके। अहाँ कोन गाड़ी लेब से कहू। चलू, बॉक्स पलङ्ग केहन लेब, दराज केहन लेबै, जे जे अहाँके चाही, दू आदमी चलू आ पसन्द करू। जे पाइ लगतै हम देबै। नहि, गाड़ी घोड़ा वाला बात छोड़ि दियौ। अहाँ बहिनके जे जे पसन्द से से दऽ दियौ, हमरा कुछ नहि चाही। ठीक छै, हम अपन पसन्द से बहिनके हम दऽ देबै, लेकिन गाड़ी मोटरसाइकिल जे लेबै, 2 लाख वाला लेबै कि 4 लाख वाला लेबै, से तऽ अहाँ पसन्द करबै तब ने। अरे सर साँचो के देते की नहि? ई सार फेंक के हे आयल है तऽ बुझि गेलियै। देखू मजमा, अहाँ हमर बहिन से जे शादी केलियै ने, तऽ अहाँ ई कखनो नहि सोचू जे कोनो चीजके अहाँके अभाव रहतै। हम कोनो चीजके कमी नहि रह देबै। चाहे हमरा जे देबऽ पड़े, जे लेबऽ पड़े, हम 12 बजे रातिमे तैयार रहब। देखियौ भैया, हम ओहनो कमजोर छी, हमरा केओ घरमे वैल्यू नहि करी है। आब अहीं भेली हमर गार्जियन, अहाँ जेहे करबै से होतै। हँ तऽ मेजमा, एते बात दिमागमे राखि लिअ। अहाँ खातिर हम एते कऽ देब, एते कऽ देब जे बुझाइए अहाँके घरके लोक कोइ देखनियो नहि हेतै। अहाँ हमर बहिन से शादी केने छी। ई सार ई बहिन के बिदागरी करब नहि, ई हमर घर बिगाड़ आयल है। हम बुझि रहल छी बात एकर। भैया, हम अहाँके शरणमे छी। अहाँ जेहे जेहे कहबै, जेहने जेहने करबै, सेहे सेहे होतै। मेजबान, अहाँ सब हमर शरणमे नहि, हमर दिल पर छी। हम अपन बहिन के कुछ नहि कमी हेबऽ देबै। चाहे जते देबऽ पड़े, जे पाइ लगे, एक पैसा के हम कमी नहीं रह देबै। तऽ ठीके है कहाँ एलै? अहाँके हँ जे भागमे जमीन पड़ैया, छुट्टी आउ। जमीन? हँ, छुट्टी आउ। घर केना बनतै ओ हम बनेबै, हम बनेबै घर। भैया, ई खेत सब है ने, से सब फटा गेल है, ई खाली घरारिये नहीं फटाए। अरे फटेला से नहीं हेतै, नाम पर लेबऽ पड़लै। नाम पर? अहाँके जते भागमे पड़ैए, जते अंश पड़े है, सबटा अपन नाम पर लिअ आ तब हम अहाँके घर बना दै छी। आइया रहके मन नहि हैत ने गाम पर, ओ जगह बेच देबै सबटा अहाँके, हम कतहु बढ़िआँ घर बना देब आ नहि तऽ बनले घर कीन देब। टेंशन एक पैसाके नहि लिअ, केकरो बात सुनऽके नहि, ककरो अंदरमे नहि रहैके छै। अच्छा ठीक है, अहीं जे कभी से हो। देखू मेजबान, कोनो भी बात पे विचार करैके हैत ने तऽ दुनू प्राणीमे विचार करू, पड़ोसिया सबसे जाके सलाह नहि लिअ। बुझलियै कि नहि बात? अच्छा ठीक ठीक है। हाँ, काम उहे घर वाली दे, अगल बगल के लोग नहीं, से दिमाग में राखि लिअ। भऽ गेल आब कनि हलल भैया। लाबो मुड़ी, लाबो ने, काटि दे। कथी करै छ? आइ कतऽ जाइ छियै? बना सुना देली, हाल हाल के भुजि दै छियै, खा लेब ने। तऽ पहिले मई मेहमान खेतै कि पहिले हम ही खा लेबै? घर ये लोग तऽ जाइ छियै कतऽ? मई मेहमान है अंगना में तऽ कतऽ जाइ छियै? अभी बनलो नहीं है, अभी काटबे केलिए, रिनबै तब ने खाना खेतै। ये तऽ बुझलियै, रिनबै तऽ घरे में रहू ने, तऽ कैले कतऽ जाइ हाँ ताले खाओ, ताले हम उ बनैत रहते आ चूल्ही लग हम दोसर जी का लोल नहीं देने रहबे। हम अबै छी घूमने। ई मर्दवा के तऽ घूमे बा है कोनो काम नहीं रहे, क्या नहीं गेलिए मर मेहमान अंगना में रहते से नहीं, पागल नहीं है ए कनिया। दीदी। हाँ। भैया कतऽ गेल? क्या नहीं गेलिए, ओहने गेलिए घूमे ल, कहलकै से बोलू बनते ताले मर मेहमान खेते नहीं, हम थोड़ी खेबै, से बात कही। चलू ने तऽ कहलकै एकरा आब चूल्ही में झरका देबै, नहि उखड़ी के। चल चल, ई सब फेंक दै छी, कनी रुक। ऐ ले उ ले के चल, तू माँ। ले के चल, हम फेंक अबै छियै। हो गई बार यार दीदी, उतरना है लग होते होते सब धऽ दै छियै ओना, हाँस के ओकर चोरी खा लेतै। धोए दै छियै पानि से, आओर नहि तऽ चिकन से धोआ जेतै। दू प्याजो कटायल जाए। ये भुला। हाँ। ताले एकरा झरका दियौ ने, लियौ ने। द हमरा बस के बात नहीं, हम अबै छी कनि चौक दिसन। आई आई चौरी कथी कर जाइ छै? सब बात अहीं बुझि जेबै आइ तऽ। ए ठीक है, तऽ कहियो कनिया चौक दिस एकटा गेल बौआइल, आब अहाँ बौआइल जाउ दुनू भाई के। की भऽ छिछिए गेलै? हम गेली आ चट्टे में हम चलि अबी, नहि बेसी टाइम लगतै। नहीं नहीं, दुनू भाई के छिछिया वाला बानी भऽ गेल है, पकड़ू ये। ए सबके अपन अपन काम रही तऽ जाइ भरि दे लगा देलकै, हम धोइने छी आ तैयो लम्बी है। आई आई वैष्णव कन्या, ई वैष्णव भऽ गेल या। ये भुला, बात बुझू ने, ई झरका दियौ ने तऽ चलि जाय चौक दिस लू। एकेटा हम झरकायब, दूगो नहि। लू ने, आ ताले हम धोइ छियै, ताले दुइगो झरका जायत तऽ दुइगो झरका लेब, नहि तऽ एकेगो झरकायब। अहाँ बुते नहि होइत छै, हमरा कहैत रहै छी हम हमेशा। एखन धोइ छियै, नहि देखै छियै आइ हम बैठल छी से। पहाड़ भर के ना बोल। हाथो पकी है। ये जरूर धरियौ ना, जरूर। भने खसि पड़लो, जो जो भने खसि पड़लो। अरे खबर नहीं देखै छै। एका ये धोइ पूरा पड़तै। जकर करिए कोनो कर्म के नहीं, आ तब चिकन मुहा कहि दै छियै तऽ भरि दे लागि जाइ। देखी ले, आब आब के करतौ? ओए चिकन मुहा चलि देलकै। ओते सुनै के देरी छलैया, कखनी अल्टर बात भौजी बजतै जे हम छमकि के निकलबै, देखलो? ये दीदी, जब बुझे नर नच माने तो ओनाहिते उ नटंकी वाला नटंकी करते रहतो घरी। छोड़ दियो, जाइ दियो मन तक जाइ। को झरका लै छियै हम, भऽ गेलै। हमरो भऽ गेल प्याज काट। धरना धरै नहि। धरू दीदी ने हाथ में फेर लेभा जेतै, गन्दा भऽ जेतै। किया नहि, किया नहि गेलै? तखनिये गरम पानिमे चिकन मुँह सोहि दैतियै ओकरा तऽ नहि होइतियै, गरम पानिमे चट्टे भऽ धरि लेने तऽ सोते केना? के मायके पकबो करै छी हम। दीदी, यहू दीदी झुका देलियै हे, लग लग निकालू ने। निकालि लेबै, रुको ने, पकऽ दह ने निमन से, जरि जेतै चट्टे छिला जेतै। कनि भऽ एकरा गेलै मदद दीदी। करि दै हे, दुनू भाय मदद करि दैतियै हाल हालके तऽ से नहि। कखनी बनतै आँय? सवेरे से बना कऽ रखने रहितै तब हेतै। सौंसे मुर्गा कैले कहल लाबि लै लए आँय? आँय? बनबा सोनबा कऽ ओतै से लैतियै तहीमे ठीक रहितै। कतऽ कते झंझट भऽ गेलै। कथी सोचैत हेतौ तोहर भैया आँय? अखनी तक ई सब खानो नहि बनेने है, बेचाराके भूख लागल होतै। हँ तऽ भूख नहि लागल, भोरे एलै। भऽ गेलै, आ चायो ताहिमे नहि पिए है जे चायो बिस्कुट कनि दऽ दैतियै खाइ लए। छोड़ियौ, नहि खेतै मौसी, अपन खा लेतै, चलि जेबै तऽ। बुझाइ तू अखनिए चलि जेबा, आइ तऽ बिदागरिए मांगे लए आयल छौ तोहर भैया तब। ये दीदी, ओनाहिते मजाक कऽ देलियै, हम कहली दीदी केना बजै हे, ओहि दुआरे। हँ तऽ उहे कहलियै, बुझल ने, बिदागरी मांगे लए आयल छौ तऽ आब जहिया हेतौ जाके तहिया जेबह, बुझल? हेतै। कहली दीदी, हँ, से भुजि भाजि देती मौसके आ नाश्ता खिया देती भैयाके आ तब अपने खाना खा देती बादमे। हँ ठीके कहल, नहि तऽ ओनामे भात तात कर लगबै तऽ लेट भऽ जेतै ने। हँ, ओहि दुआरे मुरही जोरे खिया देती होतै तेलू ने। जाइ छ बौआ, जो बोलौने होतो बहिन, खूब से चटिए। ए हमरा के लै बोलाइत हमर बहिन। हे मुर्गा आयल है, एकटा तऽ आयल हो चाटै लए आ तू कैला छूट फूट भऽ के एना बौआइ छै? जो ना चटिए। ए तऽ मुर्गा आयल है तऽ जाना घरे चट्टी है, हम कैला जायब? हम कोनो मुर्गा नहीं छी देखने। देखने होबे, खेने नहीं होबे। जो भौजाइयो के संग कऽ ले आ दुनू ननद भौजाइ चलि जइहे हमरा घरे, भैया तऽ गेले हो, आ सब प्राणी जाके खूब से खइ हे, बुझली? जो ना, जो जो। हे तूहे सब ने हवा मुर्गा देखने, हमरा आर तऽ जमे इतना बनते रहै। ए बनते रहो कहाँ दन बल, तू सब अमीर घर के लोग छै तेनाहिते। एक दिना बन की जाय है। हम बुझै बढ़िया छियौ ने, एहि एरिया में तू अबै छै कि कम से कम गंधो लऽ ली, सुंघारियो से काम चला ली। जो ना हड्डी फेंकते ने तऽ लोकि लोकि के कहिए। हम कहला लोकिया जाना तू हे लोकिया, बेसी हमर माथा खराब नहीं कर। ए, माथा खराब भऽ गेल तऽ निकाल ना। जेना तऽ करै छी, कैला फेंक देलक सुंघारी लै लए अपने। रुकल छै, नहि टोकती तऽ बुझाय तू घर तक चलि जैते। कोन गारंटी तोरा सबके? जा कनिया के, कनिया एने सुन ना, की कहै छै, मौस बनि गेल छै बुझला, कनि खदका।